आ परू कते बढ़िया है आ दूधो होइ है भैंसी के बेसी का। एहि बेर जे गहिकी औतै तऽ हमरा भैंसी के बेसी दाम देतै। आ भैंसी तऽ बेचनाइयो जरूरी है। गहिकी जे चलि अयतै एहनेमे तऽ अखन बियालो नहि है टटके, आ भैंसियो अखन देखऽ सुनऽमे बढ़िया है आ दूधो होइ है एक डोल का। व्यापारी के मालूमे नहीं है जे बुलडोजर बाबा के भैंसी बियाल है। ओ गाय भैंसी बैल बेचऽ वाला छै हे। ए बकरी खस्सी बेचऽ वाला छै यौ। हो नट्ठा बैला बिस्कल लागल सिंह टुट्टा। ए खस्सी पाठी बेचे वाला छै यौ। नंगर कट्टा भैंसी सब बेचऽ वाला छै हे। ए बकरी खस्सी बेचे वाला छै, पारा पारी बेचे वाला बैल उल। रे भाई हल्ला करैत करैत मुँह दुखा गेलौ। हमरो मुँह दुखा गेल। एकोटा गाम में हमरा बुझाय नहीं कोई बेचऽ वाला देख रहल छियै। की करबे, थाकि गेली चलैत चलैत। कुछ तऽ करऽ पड़तै ना। हाँ चल कनी दूर और हल्ला करै छियै। ओ खस्सी बकरी बेचऽ वाला छै हे, छागर पाठी सब। ओ भैंसी माल जाल बेचे वाला छियै। हे, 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 रुक। ई भैंसी है देखै छियै भाई, देखै तऽ ई भैंसी वाला कतऽ है, दूरा पर है कि नहि, चल तऽ देखै छियै। भैंसी तऽ बड़ी बेजोड़ है। दूरा पर तऽ नजर नहि अबैया। चल ना देखै छियै, दूरा पर जेबही तऽ हेतै, चल तऽ। ओ घरवैया छै हे। ओ घरवैया, घरवैया। ए के हौ? ए नहीं सुनो सुनो सुनो। हाँ कथी कहै छौ? कहलियै एगो भैंसी बिक्री के है। ए भैंसी तैसी नहि बेचू, तू पारी के देमे केला भीड़ लागल? ए मर्द ने तन खरीदे ले आयल छल जे भीड़ गेलियै तऽ कथी भऽ गेलै? भीड़ जब पारी लेट जेतै तब कथी ले लेट जेतै? तू और नहीं भीड़ है के भीड़ भाड़ नहीं करह। हाँ बोल, बेचबह से कह न कनी। नहीं हमरा नहीं बेचे के है भैंसी तैसी। ए बेच नहीं लिया। अरे नहीं बेचबे। दाम देबह बढ़िया। हमरा नहीं चाहिए दाम, हम नहीं बेचबे, कहली जा। नहीं बेचबा, अथी बैलो नहीं बेचबा? नहीं। आ ई पारी? नहीं बेचबा, पारी के छू देला तू केला। नहीं बेचबा तो हमरा कोनो बात नहीं है, तो हम जाइ छी दोसर जगह देखा। हाँ, तो जा ना। एकटा बात बताबऽ तऽ। हाँ, कह ना। और कोई गाम में है बेचा वाला है मालूम? कमीशन देबह तो बता देबह। ए कमीशन कहाँ कतौ चले है? 200 रुपया लेबह। मतलब ओकर घर देखबे के? घर देखबह के 200। जे बेचे है तकर? हाँ। तो 200 रुपया जे देबह तऽ 1000 कम में किना देबह कि नहि? 1000 कम में किनबह नहि किनबह से तू दुनू जानबह, कि हम पाई से मतलब रखबह नहि। घर पाँच देखबह सौ के। रुपया दिया तब चलू। चलो तब देखा दै छियौ। हे, उ कहे 200 ई 500। 300 ई देते, चलो ना। ना, ना, ना। 200 थोड़े कहल गया। 200 रुपया तोरा मिलता? हाँ। चलो हमरा घर देखाब। चलो। चलो, अभी चलो। टटके बिया कन्हर है ले घर, चलो। कन्हर। एन्नी महा है, चलो। एन्हर में है? हाँ, टटके बिया लेबी भैंसी। हाँ, ठीक है, चलो। देखा कहै छियौ। हाँ। बुलडोजर बाबा ये भैंसी बिया ले। अच्छा। ओकरा दूरा पर तोरा लाबि लेलियौ, ठीक? हाँ। ई ओकरे दूरा है। हाँ। आ हम जे बात तोरा जरे केने छियै से याद ह कि नहि? हाँ, तोरा 200 रुपया मिल जतौ, ओहिमे हाँ, नहि कहऽ तऽ हम पड़तै। पाई में कोई हिचकिच नहीं समझब। अरे बुझलिए, भैंसी ओकर लेबे तहन ने 200 रुपया तोरा चाहिए। हाँ। आ नहीं लेबे तब? आ ल नहीं ल, हम पाई के बात करने छियै, भैंसी देखबा के कि नहि? भैंसी जे पटतै तबे ना। ओहि के मतलब नहीं, हम भैंसी देखबा के बात केने छलियै। पाई में हिचकिच करबा तऽ नहीं ल जेबा भैंसी वाला ये। हाँ, तो ओकर भैंसी हम कीन लेबे तब तोरा 200 रुपया मिल हाँ, जेतौ। तऽ चल। चल। चलो। अब तऽ भैंसी के सब चीज कऽ देलियै, धो देलियै, परुओ के या बान्हि देलियै। अब कनी खैनी लगा कऽ आ खा लै छी आ तब जाइ छी कुट्टी काटऽ। ओ बुलडोजर बाबा छौ हौ। इएह घर रे? हाँ, इएह घर है। के छै रे? ए भैंसी के गहिकी आयल है। भैंसी के गहिकी आयल है? हाँ, इएह देखै छौ, इएह सब गहिकी है। रे, कोना रे भैंसी रे? इएह देखै छौ। बियाल है, बढ़िया है। हाँ। इएह सोरल है यौ। इएह भैंसी है? इएह भैंसी है। हाँ, तब बेचबा भैंसी कहलक हमरा ई। हाँ, इएह गाय सब है, बेकार सब। गहिकी बढ़िया हौ कि नहि? हाँ, बढ़िया है। आँय? हाँ। हाँ, तऽ बेच लेबै की? हाँ, तऽ बात करऽ ना। हाँ, की विचार? हाँ, बेचबै भैंसी। कते दाम रखने छ? रे दाम रखने छियै, पहिले चीज देखी, भैंसी देखी, परू देखी, दूध देखी, तब ना। हम सब कुछ देख लेबै, पहिले तऽ पैसो ने पसंद होना चाही ना। पहिले पैसा बोलो ना, कते दाम रखने छ भैंसी के? रे भैंसी के दाम कते रखने छियै से बुझबही? हाँ, हाँ, तब ना देखबै। भैंसी के दाम रखने छियै 2.5 रुपया। समझल ह, कोट भाषा में कहल गो। 2.5 रुपया के मतलब नहीं बुझलिए, कथी भेलै? 2.5 लाख। 2.5 लाख? हाँ। ए, 2.5 लाख के तोर भैंसी ह। सिंह टूटले है यो भैंसी के। ओ में सिंह टूटा भैंसी के? रे तो जते भैंसी देखने छलिए तो आ देखने हेबी, एकोटा के सिंग टूटल छलुआ? अरे सिंग टूटल भैंसी के अंदर नहीं छले, लेकिन तोरा का सिंग टूटल है तो दाम कम होना चाहिए ना। रे सिंग टूटा भैंसी जल्दी भेटबे न करतौ। हाँ, लक्की भैंसी है, लक्की। हाँ, चिकन भैंसी हाँ। भेलै। ए तो रे देखी तो नंगड़ियो कटल है, देखी कनी देख के बता। आँखि देखै छै? नहीं, नगरी ठीक है। आय नगरी तो ठीक है, सींग नहीं है लेकिन टूट गया है। अच्छा नंगड़ी नहीं कटल है? नहीं। अच्छा नंगड़ी नहीं कटल है, सिंग टूटल है, दाम कम कर। सिंग टूटल है ताहि दुआरे बेसी दाम कहै छियौ। हौ सिंग टूटल के कम दाम होय है, तू उल्टे बेसिए कऽ देलह। सींग टूटल है तऽ लक्ष्मी भैंसी भेलै से कहि रहल तोरा, समझै छ ई बात? से सिंग टूटल है ना, दूध नहीं ना टूटल है ना। हाँ। कते दूध होय है? एक बाल्टीन। छोटका बाल्टीन सर? बड़का सर। 10 लीटर होय, 10 लीटर। हाँ, ई भेलो तोहर बात चलऽ वाला, बाल्टीन के मतलब भेलै कहूँ ओतबीटा बाल्टीन में बाल्टीन कहियो। सब मिल 10 जाबे लीटर ना। होय है। अच्छा ठीक है, दूधो दिया बुझि लेलिए। अच्छा दाम के की केना करबह, ओहिमे कुछ कम कऽ दह, एको 2 हजार से कम कऽ दह। अरे दाम तोरा हम कते कहलियौ हँ? 2.5 रुपया कहलियौ हँ ने। हाँ तऽ ई हमरा समझाबै 2 लाख, 2.5 लाख। अरे उ समझाबै हो ने तोरा। सुनू हमर सुनू, कहलियै ई 200 रुपयो कहने छलै यौ, केना हेतै? सुन, पहिले लेबै तकर बाद ने कोनो बात हेतै, पहिले दाम फाइनल कऽ लेब, नहि बुझली? दाम क्लियर रहतौ तऽ ठीक रहतौ। हौ बोल सुन, हमरा विचारसँ 2.5 रुपया कहल ने, तू 2 रुपया लऽ लह, दऽ दह भैंसी। बस की 2.5 रुपया में बुझले ने? हाँ। एक पाई नहीं हम कम करबो। ओहिमे साढ़े के हटा दह ने, 2 लऽ लऽ ने। साढ़े के केना हटा दियौ? साढ़े नहि ठीक बुझाइ है। तऽ भैंसी के दूध कम कऽ देबो तऽ हेतौ? अब तू दूध कहबह कम होइला भैंसी के तऽ दूध कम होतै। तऽ अथी भैंसी लऽ ले, परू छोड़ि दही। ए, से केना हेतै? तऽ तब दुहबै केना? तऽ हम किया नहि गेलियौ, केना दुहबै से? सुइया दऽ कऽ। ए सुन। हाँ। कनि हम सब साइड में विचार लै छी। विचारि ले। विचारि ले। चल नहीं आता कनि। रे। हाँ कह ना। भैंसी के हाँ। बुझली ने? हाँ। बेचऽ के है। बेच दह ना, हम वएह दुआरे की गहिंकी के हाँ। पटा कऽ लऽ लिअ। जेना हेतै ने। हाँ। भैंसी के बेचऽ के है। 3 रुपया कहितऽ तऽ ई आओर लऽ लीतै, ई आओर अभी खटकल है, कतौ नहि मिलै छलै। 3 रुपया के बात छोड़ न तू। हाँ कह ना। 2.5 रुपया ठीक है। ठीक है, हाँ ई भेलै। दोसर हाँ। 1.5 रुपया दै छलै। हाँ ई भेलै कि नहि? बुझले ने? 1 रुपया बढ़लै, ठीक है। हाँ। हम जाइ छियै। हाँ, विचार विचार विचार। विचारै छियै। कहलियौ हँ। हाँ कहू ना। ई जे हौ ने भैंसी वाला। हाँ हाँ। ई रो 2.5 रुपया कहि रहल है आ कम नहीं करऽ हो। है कम कऽ कऽ लेबै ना। अरे देखली ग कते बेर कहलियै कम करे ला, नहीं करे ला। फेर एकरा दलालो के दिअ पड़तै ना। तू तऽ भैंसी के तऽ देख लेली ग घूमि फिर के से तऽ चारू साइड। भैंसी के नेंगरी मतलब ठीक है, सिंहे टूटि गेल। लेकिन पसंद हौ ना? पसंद तऽ है। कहै जे एक बाल्टी जे दूध होय 10 लीटर से बेचबो करे बहुत। तऽ सिंह के नहि ने देख, दूध के देख ना, दूध के। तऽ मिला जुला के देतै तब ने लेबै। हाँ तऽ वएह कहलियौ, तऽ ओहि दुआरे कहलियौ कम से कम 2 लाख में देतै ना। हाँ। तऽ लऽ लेतियै। है तऽ बात अते देर तोरा पहिले बार भैंसी किने आयल छ कि हौ? नहि नहि भऽ गेलै। अते देर बात करै छै, चल ना जल्दी। भऽ गेलै विचार। भैंसी एकदम टटके टटके बड़ी बढ़िया भैंसी है। तऽ 2 में दऽ देतै ना? 2 में नहीं देता तऽ कनि बढ़ाइए के दऽ दे, 25 पैसा बढ़ा दिअ। है मिला जुला के दऽ देतै अहाँके। अच्छा हम दुनू के विचार कऽ लेलियै। हाँ। आब नहीं अगर कम करतै ना हाँ। तैयो लऽ लेबै। लऽ लऽ, हाँ। लेकिन तू अपन कनि हम बात कर हिलाउ चलो डोलाउ, ना। हिलाउ डोलाउ भैंसी ओकरा। बड़ी सुपर है, लऽ लऽ ना। हाँ चल चल, हिला डोला के कनि कम करा ओकरा। हाँ ठीक। ई सब विचारे है, विचारि कऽ अबै है तऽ भैंसी कनि 19-20 कऽ कऽ बेचिए लेबै, आइ रखबै ने भैंसी। चलो चलो, बात भऽ गेलै, चलो आब। हाँ तऽ कहियौ जे है से केना की करबै, हमरा तऽ जे है से देखो बात कर। सब कुछ जे पसंद है। बात करबै तबे ने, मिला जुला के दऽ देतै लऽ लेबै। कही ना के कहलियौ से। ई कनि मनि कम कर दिला की करबा? अरे कनि मनि कम कऽ दियै, भैंसी चिकन है। हाँ। तऽ ठीक है, कनि मनि के बात है ना। हाँ। तऽ तोरा 2 रुपया 20 पाई आ 5 पाई। हाँ। 25 पाई। हाँ। ठीक। हाँ। 2 रुपया 4 आना से हम कम नहीं करबो। कहने छलियै ग, लऽ लऽ, जे हेतै देखल जेतै। तू कहली ग कनि हिला डोला के हम कम करेबो। तऽ हिला डोला के 25 पाई पर तऽ लागि गेलै, 2 आना 25 पाई। 2 रुपया 25 रुपया पाई, 25 2.5 पाई। रुपया कहने छलियौ। हाँ। कनि और कनि कम कऽ दियौ ना हल्का महाजन। हम 2 रुपया 4 आना से कम नहीं करबो। अच्छा छोड़ छोड़, बुझि गेलियै। हाँ। कम कर आ नहीं कर, हमरा चीज पसंद है हाँ। तऽ हम लेबे करबो। हाँ। तू कम कर तैयो आ नहीं कर तैयो, आ बात छोड़ दही। हाँ तऽ ई बताब, सब कुछ तऽ भऽ गेल। हाँ। पाइ गिनऽ से पहिले एगो बताबऽ, ई परू जे है से कोन परू है? परू कोन है? परू है ने देखै छी कोन परू है छै। हमहूँ देखै छियै कोन परू है, लेकिन परू ह कोन से बताबऽ न। परू तऽ परुए होइ है कि नहि? बुझहर परू कोन है? कहै छौ परू वएह है तऽ वएह परू है, कोन है? है तऽ वएह है परू, हमहूँ देखै छियै वएह है परू, लेकिन परू कोन है? ए परू ई ह, परू कोन है नहि देखै छियै? हम कोनो आन्हर छी जे हमहूँ देखै छी परू वएह है, भैंसी वएह है। आ हम छी आन्हर, हम झूठ बाजै छी रा? ए दुनू में झगड़ा करबा कि परू लेबा भैंसी से कह। रे तऽ पहिले हम क्लियर करबै ना, परू कोन कोन है परू? तऽ परू परुए होइ है कि नहि कि कोन होइ है? गप करै छ। परू परू होइ है तऽ परू बतौते ने परू कोन है। परू ई है, परू कोन है? ए, ई किसान है। ए व्यापारी छै। तू व्यापारी छ कि कथी छौ? ले के कि नहि ले के? एते व्यापारी छै तऽ पूछते ना। रे बुझ कऽ लेबै ना। ई हमरा कहे कोन परू है, तऽ एकर है ई परू, तऽ एकरा हम हाँ। कहियो कोन परू? है तऽ हम आन्हर छी, हमहूँ तऽ देखै छी आइ परू, लेकिन परू है कोन? तऽ दोसर के परू देखा दिअ। दोसर के परू देखा दियौ तोरा। हो तो अपने देखाब, अपने बताब परू कोन है। परू ये है, कोन है? ई कोन आदमी ला हमरा तू लऽ एले किनबै ला जे हमरो माथा चाटि जात रह। पूछै छियै परू कोन है तऽ कहि इएह है परू। तऽ एकर परू इहे तऽ पड़ोसिया के परू देखा देते धरखने। अरे तऽ परू बुझलियै इएह है। रे ई व्यापारी आइ तक कहियो भैंसी नहि किनने है रौ, किनने मालजाल हमरा नहि बुझाइए। किनने है। आ तू कहियो मालजाल नहि रखने छला जे पूछै छियै परू कोन है तऽ कहै छै इएह है इएह है। तऽ है उ तऽ तोरा कहियो कोन? फेर कहै है इएह है इएह है। हे ठीके तऽ कहै, पड़ोसिया के परू देखा देता। तू परू कहै छै तऽ वएह तऽ है सामने में। रे तोरो माथा काज नहि करे हौ। परू तऽ हमहूँ देखै छियै वएह है, लेकिन परू है कोन? हमरा बुझाय हमर 200 रुपया कमीशन दे दुआरे ई नाटक करे। ए चुप, परू कोन है कहि बतबै ला। रे परू कोन है? परू उ है। देख आखिरी बेर कहै छियौ, परू बताब कोन है, नहि तऽ नहि लेबऽ भैंसी, चलि जाइत रहब हम। रे हमरा भैंसी के बच्चा है ई, तऽ तोरा हम देखबियौ दोसर, लेबे तऽ ले आ नहि लेबे तऽ जो। लेकिन तू नहि कहबऽ परू कोन है। आ कहै नहि छियौ माथा हो कि बता छै रे, पागल बता छै। तऽ कहाँ कहै छै? हम कहै छियै परू कोन है तऽ कहै छै वएह है, वएह है। तू कहै छी परू कोन है तऽ परू वएह नहि देखै छी। हौ तू बुझै नहि छ परू कोन होइ है नहि होइ है से? हम बुझै नहि छी तऽ ओनाहिते देखबै छियौ, तऽ अगर बुझने। हे भगवान, लोग कोन किसान ला लऽ एले, हमरा माथा खराब कऽ देलको। तोर माथा खराब है, परू है तऽ कथी कहते दोसर के परू है? रे हमहूँ बुझै छियै कि परू है, लेकिन परू है कोन? अरे परू ई है, ई ये है करिकवा है। हो हम तोर भैंसी तैसे नहि लेबो, हम जाइ छियै। हम एकरा सब पूछै छियै तखने सब परू कोन है तऽ बियाह है बियाह है बियाह है। हम कोनो नहि देखै छियै, हमरो आँखि है। हाँ। परू कोन है बता तू ही। तू या बुझै छियै? परू या है। सारी हो पगले। रे केकरो से गाम में पूछिया, पूछबही तऽ बुलडोजर बाबा के भैंसी बिहेले तकर परू कोन है, कहतो वएह है। बेईमानी करै छै, इएह परू है। हौ हम बुझै छियौ तोहर ई परू है, हाँ। ई भैंसी है। हाँ। हैं? लेकिन ह कोन परू? ई परू। ए आर बही के रे हम नहि लेबो माल ताल जाइ ए छी। औरो ए, कोनो चल, चल, भैंसी चल। है से दोसर परू भऽ जेतै कि इएह परू हेतै? रे तऽ परू वएह है, लेकिन परू कोन है रे? वएह है। हम तोरा सब लग नहि लेबै, पगला के देबै हमरा, जाइ छी हम। जो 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 जाइ छी हम। जो नहि लेबै तऽ जो। पूछ लियौ ने पहिले फेर से एक बार, एक बार पूछ लियौ, एक बार पूछ लियौ की कहै है। हौ परू कोन है एक बेर बताबा। बता दियौ ना कोन परू है। परू यह है। तखन ई परू है। हाँ सुना, हे? ई तऽ हमहूँ देख रहल छियै सुन, परू है से। सुन, बहुते भेलै, बड़ी देर से जे है से भऽ रहल है, ठीक है, लेकिन आब है मजाक तजाक छोड़, हाँ। एक बेर तू बताब कि तोहर परू कोन है। तोरा मजाक नहि करै छियौ, हमरा भैंसी के यहाँ परू है। ए चल चल ए, चल। जाइ छै कतऽ, हमर कमीशन 200 रुपया लाबऽ ने। कथी के लेली भैंसी नहीं है। ओहिसँ कोन मतलब है, घर देखबै लए आयल छलियै। हाँ तोहर घर देखबै के पैसा चाहिए। हाँ। चल रास्ता में दै छियौ तोरा, ए। चल पहिले। बुझाइए जेना पहिले दिन आयल ग भैंसी किन, अखन तक नहि बुझे हे केहन बकलेल ढहलेल सब दूरा पर चलि अबैया माल जाल खरीदै लए, आँखिमे जेना मोतिया बिन धेने है। आँय हमर भैंसी इएह है, परू इएह है, पूछे परू कोन है, परू कोन है। ई रुको ना, रुको ना, ओए, ओए, रुको ना। कथी गेलो, कथी गेलो, कथी गेलो तोरा? केला भैंसी नहि लै छौ? तोरा नहीं मिले वाला पैसा तैसा, तू पैसा भैंसी किनबे ने केले, तो कोन पैसा ले हमरा पाछा पाछा दौड़ल छा? आ ओकरा दूरा पर कहलियै लऽ के सएह के पाइ कहने छलै 200 किने। रो बता त ओइ किसान के साथ साथ तोरो स्क्रू ढीला हौ। केला हौ? हम जे 100 बेर पूछलियै रो कोन परू है, कोन परू है, आँय ओना सुन तऽ बताबक चाही ने। तो ओकरा बताबक चाही ना कि परू पारा है कि पारी। से तऽ तू नहि ने पूछे छल पारा कि पारी, परू कोन है? तऽ हम परू पूछऽ के मतलब की भेलै? हमरो नहीं पता चल से बात तू पूछे से, तो हम ओकरा कहऽ पड़तै। हाँ, आब ओ ओहन किसान ला हम नहीं लेबो, हम रुको, हम जाइ छियै कहै लए। हाँ, कहै लए जो, हम जो। कहि कहबै छी, रुको रुको। पूछि लियौ, पूछि लियौ। रुको रुको। जो ने जो, हम सब चललियै। चल। इएह बात लए कहीं के भागि गेलै बुलडोजरो बाबा, नहीं समझ पौलकै की बात है। ओ बुलडोजर बाबा, सुनो सुनो सुनो। की बात है रे? गलती कर देलक। तू तोरा पूछे छलक पारा कि पारी। रे, एकटा बात कहतो। हाँ। ई हमरा कखन तो पूछलकै है जे पारा अहाँ के पारी। ई तो अपनो और नहीं समझ पौलक। चलो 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 चलो, व्यापारी के घुमा के लाउ। चलो चलो चलो। केहन जे है से किसान ओए चलि गेली, माथा खा गेल रो। हम पूछे छलियै ओकरा से कि बतेबे ने करै छलै। परू पारा है कि पारी, ई कही वएह परू वएह परू। ओते देर में दोसर कोई जाके नहीं रहती लले ना। ओकरा बतबक चाही ने, पारा है कि पारी। एहन आदमी सब भेट नहीं भेल छलै, किसानो सब एहन पगला जाए। पगला जाए। ओ रुका, ओ ओ ओ ओ ओ रुका ना। ओ सुन ना, सुनो ना, सुनो ना, के है ए और लौली, ओकरा बजा के आवा ना। ए है यौ। भैंसी किना लिए नहीं है तो ई पैसा लेके पाछा पाछा घुमा गेलै कदिया तोरा। ए रुका ना। ओए, आबै छ। की बात है? भैंसी लऽ ने ले। हम तोहर भैंसी हम नहीं लेब। कोनो काल में हम सिंह टूटा भैंसी नहीं लेबा। ई सिंह टूटा भैंसी नहि लेबो। हाँ, नहीं लेबा तऽ नहीं लेबा, हम जाइ छी रे। चल चल। ए लऽ ले ले। ना ना, हम नहीं लेब भैंसी, दोसर हाथे तू बेच लिहा। अते देर से एक घंटा से तू चल। हमरा चल चल, लऽ ले लऽ ले। एक घंटा से हमरा माथा खेने छ। तोरा से पूछे छलियै कि भैंसी के बच्चा जे है कोन परू है, इएह परू। हम पूछे छलियै कोन परू, तो कहै छै इएह परू। तोरा कहक चाही ना पारा है कि पारी, तऽ तूहो कहै छै वएह परू। देख, पारा या पारी तोरा कहियो से तू हमरा पूछलेगा जे भैंसी के पारा है कि पारी है, कथी है से पूछलेगा। आ तऽ लोग कीने लए जाय जाय है तऽ नहि पूछे है का जे दूध कते हो, तऽ कहै है मतलब सींग टूटल रहे से देखे है, नंगर कट्टा है कि नहीं है से देखे है, लेकिन पूछे है कि नहीं परू कोन है, तऽ कहै कि नहीं पारा है या चाहे पारी। तऽ तोरा से कहक चाही ना। ए छोड़। पारू कोन है? चलो, तोरा लिअ के कि नहि? नहीं, हम नहीं लेबै। ए, हम हमर 200 कमीशन छूट रहलै, चलो ना। भैंसी लेतियै तऽ 200 के जगह तोरा 500 देतियौ, लेकिन हमरा एक घंटा समय व्यस्त होते देर में हम 4 गो माल जाल खोलने रहती। हम लेबै जाइ छी हम दोसर जगह। ए, चलो ना, चाय पियब। तोहर लऽ ले ले। तोहर भैंसी हम मंगनियो में नहीं लेबा, तो अपन भैंसी तो अपने राख। तोरा दुनिया में कतौ भैंसी नहि भेटतौ। हौ, 1000 भैंसी खरीद के लऽ एबै आ नाक जेबै बड़ी रस्सी। बहुत ए, भैंसी प्योर देखने छियै। कारी है भैंसी। हाँ हाँ, नहि तऽ बुझा। जा ना, भैंसी वाला भऽ गेल तऽ जा जा जा। छोड़ दो। ओते कारी भैंसी भेटतौ कतौ? हाँ। ए, भेटो ने भेटो, तोहर भैंसी नहि लेबा सातो काल में नहीं। चलो। चलू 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 चलू। तोहर भैंसी मिलबे नहि करतौ। भाग, दोसर के भाग, भैंसी भाग। खरीद लेबै, तोहर नहि। चल। चल, हाँ। अपन भैंसी बिकेबे करतै। कोई न कोई लऽ लेबे करतै। सार गई की नहीं तन बाजऽ के हे होश हवास नहीं। ठीक है, कहै कहै अबलो कोन पढ़ू, हाँ कोन पढ़ू, आँखि में हो बजर खसल, देखे नहीं छी कोन पढ़ू है। कारिये कारिये परू नहीं देखाई दै छल एकरा और के।